लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। हम पारनके कथा लऽ कऽ अहाँ सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ। अपने सबके किछु गलती सही होय तऽ क्षमा करब, लाइक करब, सब्सक्राइब करब, आधा अधूरा कथा नहि सुनब। देखियौ, अपने सबके बतबै छी, एहिबेर 5टा कथा अइ। एकटा राजा हरिश्चन्द्रके कथा अइ, सूर्यवंशके सूर्यवंशके जितवाहन छथिन, सूर्यवंशके हरिश्चन्द्र छलखिन हँ। हरिवंश पुराणसँ ई कथा एलैए। एहि कथाके लेल पण्डित कहलखिन हँ करऽ लए, तऽ एहिबेर हम देब, फेर अगिला सालसँ तऽ सब देबही लागत। ई बात तऽ नियमे अइ, देख कऽ करै छै सब एहिठमन। तऽ आब तऽ देखसीए करै छै, नहि ककरो आगाँ बढ़ऽ दै छथिन, नहि अपनेसँ बढ़ै जाइ छथिन। सब देख देख कऽ, देख देख कऽ सब जा कऽ करै छथिन। तऽ ओहि कथाके अपने सब जे क्लिक करब तऽ पूरा कथा सुनब, आधा अधूरा कथा नहि सुनब। अपने सबसँ हम विनती करै छी, अपने सबसँ अनुरोध करै छी, कथा पूरा सुनब। आधा अधूरा कथा लोक नहि सुनैए, पूरा कथा सुनैए। सत्यनारायण भगवानके पूजामे जाइए तऽ लोक पूजा देख कऽ पूरा प्रसाद लऽ कऽ अबैए, तहिना कथा पूरा सुनब। तऽ एकटा देशमे एकटा मालिन रहथिन, ओ राजाके मालिन रहथिन। मालिन जे रहथिन से राजाके फूल पहुँचबथिन, राजाके माला गुथथिन, राजाके फूल ओहिठमन देथिन, राजाके मालिन रहथिन। ओ कहलखिन कि जे व्रत तऽ हम कऽ लेब, लेकिन फेर नवमीके हम भानस करब, प्रात भेने जितिया कयने छी, से केना हेतै? से नहि होइए तऽ हम अष्टमिएके रातिमे भानस कऽ लै छी। अष्टमीके भानस नहि करयके चाही। अष्टमीके भानस ओ कऽ लेलकै आ कहलकै ओही लऽ कऽ जे हम व्रत भोरमे तोड़ि लेब, भोरे पारन रहै। मलिनिया की केलक? रातिमे, अष्टमीके रातिमे, जाहि दिन जितिया रहै ताहि दिन तोड़ि फाड़ि कऽ सब तरकारी तीमन काटि खुटि कऽ तऽ बनेने हेतै, ओना तऽ नहि बनेतै। जाबे कटतै नहि, खुटतै नहि, ताबे बनतै? सब जितवाहन ऊपरसँ देख रहल छै। देख, हमर व्रत कऽ कऽ तू कतेक खण्डित कऽ रहल छै, हमरा टुकड़ा टुकड़ा तू कऽ रहल छै। कैला जितवाहनके टुकड़ा टुकड़ा होइ छै? टुकड़ा टुकड़ा हमरा करि रहल छै। तो तरकारी बनबै छै, तो सब चीज भानस केले हँ। सब भानस भात कऽ लेलक। भोरमे कहलक बेटाके, नवमीके जितियाके प्रात भेने जे पारन दिनमे, जे बौआ तो फूल तोड़ऽ जो, हम एम्हर व्रत तोड़ै छी। खीरा तीरा चढ़ा कऽ, पूजा कऽ कऽ उएह बसिया भात भरि थारी परसि कऽ खा लेलक। जहिना ढेकरलक तहिना मलिनियाके बेटा रहै फूल तोड़ैत फुलबाड़ीमे, बड़का अजगर आबि कऽ आ सीधे ओकरा बेटाके जहिना ई खेने जाय तहिना ओकरा बेटाके गिरते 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 पूरा गिर गेल, पूरा गिर गेल। चरवाहा सब ओहिठमन देखलक, मलिबा सब देखलक, हल्ला करैत गेल मलिनियाके कह, हे मलिनिया, हे मलिनिया, अहाँके बेटाके तऽ अजगर गिर गेल, अहाँके बेटाके तऽ अजगर गिर गेल। अजगर के रहथिन? तऽ जितवाहन। अजगर गिर गेल। आब मलिनिया गेल चिचियाइते चिचियाइते ओहिठमन अजगर लगमे, हो जितवाहन, हो जितवाहन, हो तोहर हम व्रत कयने छलियौ, हम आइए पारन केलियै आ तू हमरा बेटाके गिर गेला। के तोरा पर भरोसा करतौ? के तोरा पर विश्वास करतौ? के भगवानपर विश्वास करतै? के भरोसा करतै? हे जितवाहन, हे जितवाहन, ई अहाँ की केलहुँ? हे जितवाहन! मारि जहन कनै छथिन तऽ आकाशवाणी होइ छनि कि हे मूर्ख, तो व्रत कयले हऽ आ तू अष्टमीके रातिमे तरकारी तीमन काटि खुटि कऽ बना कऽ बसिया लऽ कऽ तू पारन केले हऽ, ताहि लऽ कऽ तोरा बेटाके अजगर गिर गेलौ हऽ। बसिया लऽ कऽ जितवाहन जितियाके व्रत कऽ कऽ केओ नहि पारन करो, चाहे 36 घण्टाके होय, चाहे 24 घण्टाके होय। बासी चीजसँ किछु पारन नहि कर, नहि तऽ ओकरा ई फल भेटलैए, तोरा बेटाके अजगर गिर गेलौ हऽ। आब एक साल तो रास्ता देख, तो जितियाके व्रत करिहे, फेर तो अष्टमी उतरि जेतै तो नवमीके भानस करिहे, तखन जा कऽ तो पारन करबे आ गरम गरम थारीमे परसि कऽ खेबे, पारन करबे, तहिना तोरा बेटाके जे छौ अजगर निगलि देतौ, तोरा बेटाके उगलि देतौ। तो चिन्ता नहि कर। देखियौ जितवाहन कते दयालु छथिन। तो चिन्ता नहि कर, तो जे अपन काजपर लाग। आब एक साल तक तोरा रास्ता देखऽ पड़तौ, तब तोरा बेटा भेटतौ। तोरा सबके कहै छियौ, व्रत कऽ कऽ बासी चीजसँ कखनो नहि पारन करी। बासी कोनो चीज रहै, बहुत रहै पकवान खोआ सनके चीज, तैयो बासी लऽ कऽ पारन नहि करी। पहिले टटकासँ पारन करी, खाइ पीबी, तकर बाद अपन खयला पीलाके बाद अहाँके बासी खायके अइ तऽ खाउ, नहि तऽ बासी लऽ कऽ पारन नहि करी। आम एम्हर जे छनि से आब मलिनिया रस्ता ताके जे साल भरि कहिया हेतै। एहिना तकिते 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 सब दिनके देखे आबै फुलबाड़ीमे अजगर, ओहिठमनके ओहिठमन कैला जितवाहन रहथिन, ओहिठमनके ओहिठमन, ओहिठमनसँ घुसकबो नहि करथिन। सब दिन मलिनिया जाकऽ देखे आबै जे अजगर भागि नहि तऽ गेल, भागि नहि तऽ गेल। अहिना करिते करिते साल लागि गेल। फेर सतमीके ओ नहेलक खेलक, अष्टमीके व्रत केलक। फेर नवमीके जखन तक अष्टमी रहै तखन तक ओ व्रत कयलक। फेर नवमीके ओ की कयलक? भानस कयलक, भात कयलक, बनेलक सोनेलक, गरम गरम थारीमे जहिना परसि कऽ खयलक आ पानिसँ ढेकरलक। मारे लोक करमान लागल ओहि फुलबाड़ीमे जे आइ मलिनियाके बेटाके उगलि देतै अजगर, उगलि देतै मलिनियाके बेटाके, उगलि देतै मलिनियाके बेटाके। मारे लोक करमान लागल। मलिनिया कहलकै, जाबे हमरा बेटाके उगलत नहि ताबे हम जायब नहि। मलिनिया जँ जँ खयलक तँ तऽ ओकरा बेटाके मुँहसँ निकालऽ लागल, मुँहसँ निकालऽ लागल। लोकसभ करमान लागल मारे कि देखियौ, ब्रह्मासँ विष्णु सभ देखऽ लए तैयार भऽ गेल। मालिनके बेटाके ऊपरसँ फूल अजगरपर बरसि रहल अइ, मालिनके बेटाके निकालने जाइए, निकालने जाइए। जहिना मलिनिया खा कऽ पानि पी कऽ ढेकरलक, ठाढ़ भेल, तहिना मलिनियाके बेटाके अजगर उगलि देलकनि। ओ सुन्दर कुमर, पहिलहुसँ सुन्दर कुमर मालिनके बेटा हृष्ट पुष्ट एकदमसँ भेल। आब लोक गेल कह मलिनियाके, गे मलिनिया, अहाँके बेटाके उगलि देलक, अहाँके बेटाके उगलि देलक। मलिनिया छाती पीटते आयल आ भरि पाँचके बेटाके पकड़लक आ जितवाहनके कहलक, हे जितवाहन, अहाँके व्रत कयली, जहिना अहाँ कहली तहिना हमरा भेल। अहाँके व्रतमे बड्ड फलदायक व्रत अइ। केओ जे पुत्रमानवाली व्रत करैए, हुनका जितवाहन साक्षात तैयार रहै छथिन हुनका पुत्रके रक्षा करऽके लेल, हुनका पतिके रक्षा करऽके लेल, हुनका पुत्रीके रक्षा करऽके लेल। साक्षात हमरा रक्षा भेल बेटाके। ई कहि कऽ आकाशसँ फूल बरसऽ लगलैए, सभ देवी देवता फूल बरसाबऽ लगलैए। अजगरके फूल बरसैते बरसैतेमे अजगर कहाँ लापता भेलै तकर कोनो ठिकाना नहि। तकिते रहि गेलै सभगोटा अजगरके। अजगर विलीन भऽ गेलखिन हँ। मलिनिया लऽ कऽ एलखिन हँ। मलिनिया सभके कहलखिन हँ जे बासी चीजसँ केओ पारण नहि करब। जितिया कयने रहब तऽ, कोनो व्रत कयने रहब तऽ बासी चीजसँ पारण नहि करब, जितियामे तऽ आओर नहि करब। अहाँ एक बेर पारण करलाके टटकाके बाद अहाँ बासी चीजसँ करू पारण, एना नहि करू। मलिनिया बेटाके लऽ कऽ घर आयल आ मलिनिया जितवाहनके घर अयलक। आब ई कथा एहिठमन विराम भऽ गेल। ई वीडियो एतबे तक छलऽ। अपने सबके नीक लागत, चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। पूरा कथा सुनब, रिक्वेस्ट करै छी अपने सबसँ, पूरा कथा सुनब। जितियाके दिन लोकके काजे कोन रहतै? कथे सुनऽके, गीत गाबऽके, आरती करऽके, पूजा करऽके, इएह काज रहतै ने? तऽ अपने सब पूरा कथा सुनब, आधा अधूरा कथा नहि सुनब। रिक्वेस्ट कऽ कऽ अपने सबके कहि रहल छी, आधा अधूरा कथा नहि सुनब। आ नीक लागत तऽ जरूर हमरा कहब। जय मिथिला, जय माताजी। जेहने पहिले भेलनि मलिनियाके तेहन किनको नहि, जेहन पाछाँ भेलनि तेहन सभके कहि कऽ औँकरी चढ़ा कऽ, फूल चढ़ा कऽ, गोर लागि कऽ जितवाहनके प्रणाम कऽ लेब। सत्य सत्य नमन करब जे जेना मालिनके भेलै तहिना हमरो बेटा सबके अहाँ सब जे कहै छियै जे कोनो कठिन रास्तामे से उबारि कऽ लायब। हे जितवाहन, कहू जितवाहन महाराज की जय। जय मिथिला, जय माताजी, जय जितवाहन।